कहू ना तऽ चलि एलियै। हाँ। एकरा केनाहितो तऽ भुलबऽ पड़तै ने। एना करै छी, हम जाइ छी लड़की तक लए। एकरा बियाह शादी भऽ जेतै, अपने भूलि जेतै सब बात। बियाह शादी करबही तो लड़की ताकला? तऽ भुलिए तऽ तो ताक। अच्छा ठीक है, भगना चलि एलो, केकरो कानो कान पता नहि चलैके चाही, बुझली ने? केना चलतै? नहि चलतै। हमरा तऽ शंखा जागो छौड़ी। जखने छौरी बजलै तऽ सीधा लाठी लऽ कऽ। हाँ, तऽ ओकरा पर नजर रखिए तू। होतै। हम लड़की ताकै छी। सुनू ने। कथी? लड़की ताकऽ जाइ छी। हाँ। दहेज के बात कऽ लेब। बोली वाली कहीं के अभी घर में की टेंशन आता, दहेज के खाली बात करिए, केना बियाह करबे से टेंशन में हमरा आयल या। मरकी वाला के दिमाग नहीं, ओहो कंगन हाथ कहाँ लागल, मैटे तर ने गरा गेली। नहीं लते दहेज तऽ ओकरो उहे रामा कठोला होते। बौआ रे भेजना बाबू, एते हरियाली देखै छी खेतमे तऽ मन हमर दंग दंग। की कहै छै, दमकल से पानि दै छियै, सूखि जाइ है दुइए दिनमे। ये एगो बात पूछू? कह न। हमरा ने कुछो गड़बड़ बुझाइया। कथी गड़बड़ बुझाइ हौ? अंशा के देखै छियै कते डराइल रहै हरदम। अंशा डराल रहे ओनाहिते, धिया पुता है, डराइ है के। आ मो केकरा दिया कहै छी से? फूलो कनिया दिया कहै छी। एक नंबर के उ मौगिए खराब रहे। से तऽ हमरा नहि बुझाइया, लेकिन अंशा बड़े डराइल रही कैला। अच्छा छोड़ ओकर टेंशन, बुझलही? अपन काम धंधा कर। धिया पुता ओनाहिते डराइ है के, तै के लऽ कऽ तू उड़ैत रहै छै। आठी कतऽ जाइ छै बौआ? एनिया बैठ ने एनिया। खाना खैले का बौआ? खैली यार? अच्छी बाज ना कुछ। अच्छी केला कने छै? नहि कान। अरे भैया, तोरो सबके नहीं मालूम चललो लो दिए? हमरा सबके कुछो नहीं मालूम। आब की करबै? आब जे चलि गेलै से वापस एतै? आ उ लड़किए नहीं ठीक रहो। हाँ, अहाँ लायके नहि छल उ लड़की। भौजी, हम तऽ अहाँके कहि के गेल रही ने, फूलो किनका ध्यान रखबै। बौआ, ई कांड राताराती भऽ गेल। कते नीक रहै दिनमे सब, कुछो नहि हमसब जानलियै। हमरा पूरा दुनिया अन्हार लगे, एको रत्ती मन। बौआ सुन न, नहीं कान न तो। भैया, कतबो कोशिश करै छै, ओकरा नहि भूलि सकै छै। हरदम हर जगह खाली ओकरे चेहरा देखाय भैया। आब की करबै से कह। तोहर रहितौ तऽ उ तोरा लग नहि रहितौ? कतौ जाय, कतौ गेलै कि नहि, उ नीक नहि रहतै। आब सुन, तोरा दोसर लड़की ताकि कऽ हमसब बियाह कऽ देबो, ओकर माया मोह तेज तो। दोसर होते ने भैया, ओकरा प्यार नहीं दे सकबै जे प्यार फूलो लगी रहे भैया। नहि कान, नहि कान। आठ बात हमर बुझ, नहि कान। हमर दर्द क्यों बुझे के कोशिश नहीं कर, सबके खाली बियाह कर। अभी तक हमारा अपनो घर काटत हो गया, एक रत्ती नहीं मन लगे, ओहि दुआरे चोरी में घूमे चलि। बौआ, नहि कान, चुप। कानला से कुछो नहीं हुआ। नहि कान बौआ, नहि कान। ला, तू सब अपन काम कर। केहन भऽ गेलै? देखियौ ने, हे जहिया से अलियै तहिया से बेचारा लोटल जाइ। की करबै, कनिया है केनाहितो कऽ, तऽ केना नहि हेतै से कह। ऊँच केला कऽ देली माई? चल कोनो बात नहीं, बैसला ठीक भइल। आब सब दिन यहाँ पर बैठ के खैबी। बाप रे बा है, पूरा जगह छोड़ के ओहि पर बैठना जरूरी है है? आई माई। हाँ। एकटा बात कहू तऽ, भरि अंगना छोड़ि देने छियै आ एहि लऽ केला ऊँच कऽ देने छियै? हाँ, माटि रहै बेसी तऽ कतऽ कत फेक दितियै, ओहि दुआरे धऽ दे। उठ ओहि पर से। तऽ बैठ रहली तऽ कथी भऽ गेल? रे बा। ए ए, दिमाग ने, हा, मुंह में लाठी फुराट के मार देबो। के काम के बैठेला? बैठ रहली तऽ कथी भऽ गेलै बाबू? के को पुछला घर में बैठेला? अपने आप के बैठल छा। घर में किया न गेलियै? जा, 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 बैठला उठला सब पूछबे करती ओकरे सब। तो दोसर जगह नहीं है। चुप ना, स्थिर से काम लू ना, चारवा किछु नहीं। जब कुबरी वाली कही के जा, ओने जाके खा। केहन छियै? समझाबै नहि छी घर ले। कथी समझाते? अहाँ जे जेना हुरकै छियै तऽ बुझि जायत, गर्दन तऽ काटि देत। चुपे चापे रहू, एहि सबके चर्चा वर्चा नहि करू, बुझलियै? कनिया। हाँ। हैया ठीबा सुतले है कि उठबो केलै? सुतले हवा। तऽ मालूम नहि हौ, राति में आलै दारू पी के। उएह तऽ हम कहै छियै, कहलियै नीमन लड़की तक बियाह करबै तऽ नशा पानीमे छाड़ा बरकि गेल। जो न, जो न, उठा दही न। कथी हम उठैयै गऽ? शादी बियाह के बात करबी तऽ भूलि जेतै। तऽ यहाँ के नहि होइए गेल, झूठो के हमरा कपार खाइ छी। कुबरी वाली हर रक्षित में कुबरी वाली जाओ आ बौना बिलाई रहो घर में। बस मुंह में लाठी फुराट के मार देबो, जो ना। तोरा से के लगतो? जो बौआ। भगना बाबू रे, भगना बाबू छै रे, उठ न, की करबे? देखी तऽ कतऽ से कतऽ दिन गेलै आ सुतले छै। आँय, चल बहरा चल, देखी मामा बजबै हो। चल, लटि गेलै छाड़ा, छाड़ा लटि गेलै। या बहरा या जल्दी से। बाप रे बाप। कते टाइम भऽ गेलै मामी के? बहुते भऽ गेलै, देखै छी ई 9 बजैत होतै। या निकल। आरो सुतऽ के मन। मामा बजबै हो, या जल्दी से, या जल्दी से। बाप रे बाप। कथी भेल? सुतले छलै, उठलियै। उठले कि नहि? या। कथी भेल? ओना केला करै छी राति बिराति? ओते दारू केला पी के आबै छी घर? देख भगना बाबू, तो चिंता नहीं कर, मामा हो एक पर एक लड़की तक तोरा बियाह करे, टेंशन कोनो नहीं कर के, बुझले? देख, जे चलि गेलै तकरा भूलि जो। हाँ। उ दोबारा वापस नहि औतौ। आ तोरा शादी करे के विचार हो तऽ कह। हाँ। लड़की अछि खोजे ले। दहेजो देवाला सब तैयारी है। हाँ। हमरा नहि शादी करे के, बस ओ कई बेर कहि दियौ, कुछो नहि करे। हमरा हमरा अपना हाल पर छोड़ि दियौ। देख बौआ, तोहर उम्र कथी भेलौ? अखनी कर के जरूरी है। झटके पट करबे ना तऽ घाव पर जेना मलहम लगबै है तेना पूरे दुख दर्द दूर भऽ जेतौ। मामा कहै छलौ कहले। तकलीफ हमरा भेलै जे हम भोगि रहल छी ने, तू सब केला टेंशन लै छै? तोरा जे बुझाइ हो जे मामा के टेंशन नहीं है? मामा वहिना रही है, जखनी तखनी एक लड़का को नहीं हो, आ तो उनके हमरा कहै छै। तू तऽ हमर मजबूरी बुझबे नहि करै छी। तोरा छोटे टा तेल पाललियो पोसलियो, आ तू जे एला अभी दारू पी के घर में, तऽ आदमी सब की कहतै? रे भगना बाबू रे, पाथर पर से डूबि रहे हम नहीं कहिए जबर भगना जीत तेना के पोसलियो। बीबी सब बेसी तोरा प्यार के लिए आ तब तो हमरा दुनू प्राणी के दुख दै छै भगना। मामी निकल, सब ठीक भऽ जेतै। मामा, हम अपने आप के सम्हारि रहल छी, लेकिन अभी शादी विवाह के बात नहीं कर गोर लागे हम। जे हमर मन ठीक होतै हम अपने तरफ कहब। हमरा लागे तू सब नहीं टेंशन ला, दुखी नहीं हो, दारो हम बिखर जाब। भगना, के मतलब तो बियाह नहीं करबे है? अभी मूर्ख छै, एगो भाई गेलै उड़हरि गेलै, ओकरा पाछा जिंदगी कैला बर्बाद कर? मामी कह, चुप चुप रह न, हम नहीं सुनना चाहै छी सब, हमरा करिय। देखलियै, हम कहै छलियै, कहै छलियै भगना बात नहि बुझते तऽ बालू एतने टा सब पोसने छी। कुबरी वाली हमर बेटा है बोले उड़री पखाली बर्बाद भेल है। मामी, तू सब हमरा कनिका दिन के टाइम दे, हम सोचै छी तब कुछ कहब। कथी सोचबे? जल्दी से सोच, सही के भगना होबे तऽ मामा मामी के दुख बुझबे। जाना कुबरी वाली कही के। गेल हसिया न। चलू ना। कथी कहै छी? या ले एगो बात कहै छी। बोलू ना, कथी है? ए बैठ ना, देख, बढ़िया करै छै एक्टिंग तू। हाँ, एनाहिते करबी ने तऽ ओकरा पता नहि चलतै। देखिए, हम छियै होशियार। हाँ। धीरे धीरे भगना बाबू के दिमाग ने घोरते वेहे जे तऽ। बियाह कर, बियाह कर। हाँ। करते देखलिए केहन एक्टिंग करै छियै। तोरी वाली मस्त एक्टिंग करै छै। हाँ, तऽ हमरा में जमे कुछो के गुण है। हाँ। आ तो तऽ सुगर के गुण है, नीपा जोग ने पोता जोग। आइए माय। हैं? कथी के बढ़िया एक्टिंग करै छी? है तोरा जे है से धोखा फरका लय कऽ तऽ खाली हमर बात केला सुनै छै। दिमाग ले। हाँ। हैं? तऽ यही सब कहै छी बढ़िया एक्टिंग करै छी, तऽ सुनि लेली तऽ कहै हाँ, छी। डांस पार्टी खोलल कह ससुर, वह जाय आय डांस करल। तऽ यहाँ केला हमरा पछाड़ी छी लगल? यहाँ पछाड़ी केला लगा धोखा फरका लगला छोड़। जे माय। हाँ। एकटा बात कहू? या कोई बात कैला कहबा, जे कह कह से कह ना। तऽ सुनू ना। कह ना। ओ जे मुचकाही अंगना में नै, हाँ। ताहि पर हम बैठैत रहै छी तऽ हमरा केना ने केना मोन नचैत रहै हब ये माय हे। आ राति के हम बड्ड डराइत रहै छियै, केना ने केना वाला सपना अबैत रहै हमरा। पूरा घर झपटान लगैत रहै, केना केना बुझाइत रहै, केना घर में कोनो आत्मा है। हाँ, यह तो माँ क्या बेसी बहू नहीं बना, मारवा डंटा अखन कपार झाड़ देबा हम। तो कथी बुझै छह है? हाँ, तो जेबा घर ने ओइ पर कते बाप के करे दिया ओइ ने। तोरा मजाक करै छी तऽ ओकरा लेल बात बुझै छ। बाप रे बाप। अहाँ नहि बैठियै? नहि। माटि के बहरम सोहरम सब है धायल है, ओइ पर लोक सपनेबे करतै ना। हाँ। जा पकड़, पकड़। जा ना घर में तऽ कथी पुतकै छ? हे, एगो बात कहै छी। कथी? की मौगी सब बच कर रह पड़तै, धोखा फरका लगैया। तोरा गाड़ी पछाड़ी तक के बात केबो करल। तऽ अपने तऽ छलियै ने तऽ बजबा लगै छै के चेने चढ़वा, तोही ने बात बुझै छै। देखी गई, देखी गई, एकरा के कहल तऽ ले लगला नहि लगला मसरुआ कहीं के फुचफुचा दैया हमरा। नहीं, ये मौगी के हाथ दिमाग सन कइने है, बात नहीं बुझैया। बाजार फसो धऽ के आब एकरा